जेना 12 लाख टका पर मे टैक्स फ्री कयल गेलै, लेकिन बिहारमे पर आदमीके सालाना इनकम जे छै, सरकारी आंकड़ाके अनुसार 56-57 हजार टका होइ छै। 66 हजार। 66 हजार टका सालके। ओहिठमा अगर 12 लाख टकाके ओ टैक्स फ्रीए कऽ देल गेलै, तऽ आम आदमीके की फायदा भेलै? हँ, तऽ एहि विषयमे ई तऽ छै बड़ा नेट देखबै जहन अहाँ सोशल मीडिया पर, तऽ ई विषय सोशल मीडिया पर सेहो बहुत व्यक्ति उठेने छथिन आ बड़ा जायज चीज छै जे हालाँकि एहिसँ फायदो छै किछु वर्गके, किछु लोकके जे नौकरी पेशा छथि, तिनका सबके फायदा छनि, किया तऽ महंगाई बढ़ल छै, एहि चीजके तऽ केओ मना नहि कऽ नहि सकैए कऽ जे नहि सकै बढ़ल छै। छै। बढ़ल छै, खर्चा बढ़लैए। तऽ आइसँ 10 सालके जे टैक्स स्ट्रक्चर छलैए, ताहिके बाद लोकके जे छै सेविंग कम भेल जा रहल छलै। आमदनी तऽ होइ छलै ओ टैक्सके वजहसँ, तऽ एहिसँ ई राहत तऽ हेतै जे ओहि वर्गके किछु फायदा हेतै। लेकिन जनरल पब्लिकके अगर गप करै छियै, जेना अपने सब गाममे छी, गामक व्यक्तिके गप करै छियै, तऽ जेना अखन कहलियै जे बिहार सरकारके सांख्यिकी विभागके डेटा कहि रहलै हन जे 66 हजार या 67 हजार के आसपास छै per capita income. Per capita income मतलब भऽ गेलै पर व्यक्तिके आय सालाना। सालके। तऽ महीनाके भऽ गेल 5,500 रुपया, 500 रुपया लगभग। तऽ एहन व्यक्तिके ई तऽ औसत भेलै, पर कैपिटा इनकम भेलै औसत। औसत। तऽ ओहिमे एहनो व्यक्ति छथिन जिनका ओतबो नहि होइ छनि आ एहनो व्यक्ति छथिन जिनका एहिसँ बहुत बेसी बहुत होइ बेसी छै। होइ छै। तऽ जनरल पब्लिक, मतलब most of the people people जे छै, तिनका एहिसँ कोनो खास फायदा नहि नहि छै। हेतै। चूँकि हुनका आमदनीए नहि छनि, तऽ फायदा की हेतै?